गई मैं सब दिन आलू खाइत खाइत भोथ भए गेलियै हम। आब की करबै, बनबऽ पड़तै आलू। दूगो आलू निकालि लै छियै आ बना लेबै, नहि तऽ ई देखतै तऽ चलि जेतै नानी लग लऽ कऽ। हर चीज लऽ कऽ जाइ छै नानी लग, दालि लऽ जाओ, चाउर लऽ जाओ, कहियो किछो लऽ जाओ। नानीके जेना कोइ करैए वला नहि छै। कते निकालै छै, देखतै तऽ लऽ कऽ चलि जेतै। रुक रुक, बाप रे, बैठ। चलि गेलै गई, हम कहिते नहि, चलि जेतै, चलि जाए। ए, ई सुनियौ ने। किया? हमरा जे छै ने से आलूओ बड़की बड़की टा के तरुआ जकाँ बड़ नीक लगै। ये हम अपने तरुआ बनाबै खायब। सुनियौ ने। नहि, एहन बात सुनियौ। हमरा सुनियौ। नानी फोन केने रहै, कहलकै बौआ कनि आलू ननियै आ देखै छियै भेटै छै कनि बड़का बड़का आलू छै, कनि लए जेबै ने आ प्याजो लए जेबै। किया नहि लऽ जाके काम छै? बेसी चटर चटर नहि बेसी चटर बटर अहाँ नहि करू, अहाँके जन्मे नहि की नानी आँय? आरो तोरी के, हम जे कहै छियौ से सुनि ले। आलू धए दियै आ प्याज धए दियै झोरामे आ हम जाइ छियै कनि मुनगा तोड़ि कऽ लबै लए। हैया आलू हम अपना रखने छियै, तरुआ बनेबै कि बुढ़िया के देबै? हम बुढ़िया के बेटा नहि छै की? पहिले नानी तब तू। हम कहिया हम नहि देबै, जो हम नहि देबै। मारैत मारैत सटका सन जे हो सएह देबो हम। हमरा माथा खराब कर, हमर नानी मरि कहियो जेतै। दालि दालि दए आबै छियै, कोनो बाड़ीमे से साग तोड़ि कऽ दए आबै छियै? साग तोड़ि कऽ दए आबै छियै आ पाग तोड़ि कऽ दए आबै छियै, जे मोन हेतै से देबै। तू आलू के प्याज के नानी के झोरा नून चटा देने छी। झोरामे धए दिअ, हम मुनगा तोड़ने अबै छियै। हँ। तोड़ नहि, हमरा नहि हैत किछु करऽ। बुढ़िया के सटी ओ दए आबै छै उठा उठा कऽ, धर न छै कि हम बुढ़िया के। हाय हाय के पीस लै छियै मसाला। गेलै मुनगा तोड़ै लए, बुढ़िया लए लऽ कऽ जेतै। आइ तऽ ठकबै तेहन ठकान जे सब आ तऽ छुटि जेतै। बुढ़िया लए हर चीज तोड़ि तोड़ि कऽ दऽ आबै से सब आइ छोड़ा देबै हम ओकरा। दुनिया अथी छै, अजय लऽ कऽ सब चीज दैए बुढ़ियाके। ओकरा नहि छै कोइ। टाइम देखियौ, आ जाइ छियै आइ अल्हू मुनगा तोड़ि लेलियै हन। हँ, आइ खुश रहू, आइ देखबै छी। हमर नानी जी खेतै ने तऽ बड़ खुश हेतै। लौ लौ, झोरामे दए देने छियै, लौ ने, पहिले दए आबै छी। देबै की यै? आँय? देबै की? की भेलै यै? हैया देबै की? देबै कथी? आलू देबै, प्याज देबै आ मुनगा तोड़ि के लेलियै से देबै। देबै कथी? आब की कहब हम अहाँके यै, कहल नहि जाइए यै। की भए कहल गेलै? नहि जाइए, पूछू नहि, कहल आइ नहि कथी लए जाइए। कानै छी, कह ने हमरा। कहल नहि जाइए यै, यै कहल नहि जाइए यै। आइ कहल किया नहि जाइ छै? की कह। करबै यै? की भेलै गे? ककरा लऽ कऽ जेबै मुनगा यै? आइ कए बेर कहलियै नानी लग लए के जेबै हम। नानी नहि रहल आब यै। कतऽ गेलै? ऊपर। ऊपर कथी लए गेलै? मरि गेल। मरि गेल। साचे में मरि गेलै ये? हाँ। ऐ साचे कहै छी मरि गेलै? हो यै। आजी, गैया केना करऽ लगलै? नानी से कते चाह, नानी से कते चाहै छै गै। हमर गै नानी, गै नानी केना कऽ मरि गेलै? गैया की भेलै यै? एना नहि करू ना गैया, चुप नै यै, चुप नै यै। आलू प्याज आ मरि गेलै तऽ की हेतै? मरऽ दिअ ने यै। हम जाइ छी भनसा करै लए यै, अहाँ खा लेब जब ताश खेलै लए। चुप ने, ताश खेलऽ जायब। आइ हमरा नानी मरि गेलै, तू के चोरा ताश खेलै? हमरा नानी से तोरा दुश्मनी चला? दुश्मनी तऽ नहि छलै, मुदा साठि आलू प्याज लए कऽ भरि दै छलियै बुढ़िया के घरमे, ताहि दुआरे सँ। ताहि दुआरे मरि गेलै गे भाइ तू। जाइ छी भनसा करै लए। नहि, चुप ने यै, नहि कानू ने यै, चुप ने यै। आब हम ककरा लग जेबै आलू प्याज लए के? अरे चुप ने यै, नहि कानू ने यै। एकरा नानी मरि गेलै, तू कहै छी नहि कानला। कानबै नहि आब। हम आलू प्याज सच में तोड़ि गेलै जे ककरा देबै गै बाबू? अरे चुप ना, आलू प्याज दै छलियै ना आ तैं मुनगा तोड़ऽ गेलियै, कहलियै मुनगा देबै। गै नानी, गे नानी, मुनगा ककरा देबै गे? तू सुनो ना, ताई कहलियै कि आलूओ प्याज दै छै, मुनगा गेलै तोड़े ला, मुनगा बुढ़िया के जेतै दै ला। गै नानी। तैं हम ठकना छलहुँ यै। आ ठकिया ठकिया कर नानी के मारि देली। नहि मरलै नानी यै। या हमर आलू प्याज बचि गेलै। तोरा हम छोड़बो नहि हम। और हमरा नानी के मारली और मारली और गैया नहि बचबै तऽ हमरा मारि देतै नानी खातिर गै परिया गै। नहि किछु बचत। आ! चलि जेबै। दर्शक बंधु नमस्कार। नानी खातिर कनियासँ झगड़ा नहि करब तऽ अहिना लोढ़ीसँ मारत। आओर जँ अहाँ सबके हमर कॉमेडी वीडियो नीक लागए तऽ लाइक करब, कमेंट करब, शेयर सेहो कऽ देबै। आओर हमरा ए वी डी मैथिली चैनलके सब्सक्राइब नहि केने हैब तऽ सेहो कऽ देबै। A space V D space Maithili, M A I T H L I. धन्यवाद।